हमरा हवाले कऽ दिया। मारेंगे नहीं इतना मार। हवाले कथी सीधे करतो? हवाले करा देंगे। अरे बाप जा, बाप दादा के समय में नहीं दरोगा पुलिस यार। हाँ, आ तोरा समय देख, तू दरोगा पुलिस घर में भगवा देबे। गांव के समाज के लोग समाज हंसते दुसते ना। अभी तक बच्चा पूरा मोछ नहीं है, अभी ऐसे बच्चा ट्रेनिंग ले रहा है। पतर का मोछ है ना। पतर का। ई जे हो ये भतरोइया, कौन? भतरोइया बड़ी मूत कहाँ छै रौ? हाँ? अरे पढ़बे लिखबे, नाम कमो, सुंदर घर हम ताक के लड़की कऽ देबो हम। कि लव मैरिज में करबे? लव मैरिज के बियाह नहीं टिकै छै रौ, नहीं टिकै छै। प्यार कभी पूरा नहीं हाँ, भेलै चलिए, हन। दुनू गोरा कियाकि चलिए। पो अधूरा रहि गेलै हन। तें चलिए, दुनू गोरा प्यार कभी थाना पर। पूरा नहीं भेलै हन। ट्रेन में चली पहले। सर। दरोगा साहब। नहीं। दरोगा साहब। क्या? ए, देखो गलती हो गेलै। अब धिया पुता है, बाल बोध है, कन एकरा नहीं समझ में एलै, ताहि दुआरे गलती कऽ लेलकै। अब हे माफी मांगै छी, आइंदा से हमर बेटा नहीं गलती करत, पढ़ल लिखत आ घर में रहत। वो क्या पढ़ेगा? एक बच्चा सब जाते मतलब बार बार नहीं दरोगा साहब। फेन बार बार कान पकड़े छी, आब नहीं करबै हाँ, हम एहन गलती। हे देखियौ। नहीं नहीं करिएगा। ना। हाँ, ना। बहुत आए दिन से बड़का करिएगा, गलती भऽ कान पकड़ के उठबे करिए पहले। गेल। कान पकड़ के उठबै भऽ गेलै ना। आए दिन से देख लिए। नहीं सर, अब आए दिन छोड़ेंगे नहीं। नहीं करेंगे। एक बार मौका दिए। ठीक है सर। ठीक है, हम जा रहे हैं। हाँ दरोगा साहब, अब बेटा हमर गलती ठीक है, ठीक है। करत। आ, बाप रे बा रे, देखलही रे? रे तैं तो हम समझाबत रे, बौआ पढ़ लिख, छौरी बाजी नहीं कर। अरे छौरी बाजी में किछु नहीं राखल छै। देखी बाप दादा की कहि गेलै कि बेटा तीन चीज के पीछे नहीं भागिया जिंदगी में, बस ट्रक, बस ट्रेन और छौरी। एकरा पीछे भागबे तऽ जिंदगी बर्बाद भऽ जेतौ। बस के पीछे भागबे तऽ पिचा जेबे, ट्रेन के पीछे भागबे तऽ कटि जेबे, आ बुझि छौरी गेलियै के कब पीछे के हलुआ। भागबे तऽ बर्बाद भऽ जेबे। आब की बर्बाद हेबै? बर्बाद भऽ गेलियै की भऽ गेलियै? की यौ सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै ने अहाँ सब चलो का बियाहमे की नतीजा होइ छै? आँय, लव मैरिजके जे बियाह जे करै छियै ओहिमे की दशा होइ छै, देखलियै ने? आइ पुलिस दरोगा आबिके हमरा दुनू बापूतके मारलकै ने। आइ शुक्र मनाउ कि जेलमे नहि लऽ गेल, नहि तऽ जेलमे लऽ जैते इएह टाके डंटा लऽ के कहाँ कहाँ नहि सेक दैते आइ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, बियाह शादी करै छी तऽ तौर तरीकासँ करू, सर समाजके बीचमे रहिके करू, मान मर्यादाके देखैत हुए करू, आ एहन बियाह नहि करू लव मैरिज। एहिमे बड्ड बेजतियो होइए आ मारिओ बड्ड लागै छै। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब, कखनो नहि करब।